और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। तो केना यो बम बम अब तो पेपर तो बना देली, साइनो क देली। साइन क देली तो पैसो दे देली ना अहाँ के हम? हाँ अहाँ तो पैसा the देली। तो लू ना तो हम घरे जाइ छी, दवाई लिअ पड़तै के। अच्छा ठीक है ना, कोनो बात। तो लेकिन हाँ काम पर कभी से अभी अहाँ? तो देखियो बम बम अभी हमारा घरे समस्या है, वो बिजलियों के मन खराब है, हमार घर वाली हॉस्पिटल में है के, तो 2-3 दिन के बाद आब ने। ओते बात हम ना बुझी बुझली, जब पेपर पर साइन हो गेलै तो ये ड्यूटी में पहुंचू जल्दी से। आयो साइन भ गेलै तो कथी हम हमरा खरीद लेलिए? आय खरीद तो नहीं लेलिए ने, ड्यूटी के बात है ने, तो हम अहाँ के ड्यूटी क देब ने। एक हिसाब से अब हम अहाँ के खरीद लेली, अहाँ के टाइम टू टाइम हमरा घरे ड्यूटी करे के है। अहाँ के घर में पबनी है, त्योहार है, केकरो मन खराब है, उ सब हम न सुने चाहे छी। चुपचाप अभी से चलू हमरा यहाँ ड्यूटी करू, बुझलिए? यो अहाँ बात कैला नहीं बुझी छी यार, दवाई हम the देबै घरे, आ चलि आयब ने अहाँ घरे, हम ड्यूटी करे के लागी। ठीक है जल्दी आउ बुझली? होतै चलू ना, तो आबै छी, एना कैला बजै छी अहाँ? फेर जे कहै छी ओतने सुनू के, ज्यादा बोले के कोशिश न करू। पैसा दे देल ना अहाँके, हम अंग्रेजी बतियाइ छै कि अयबै आब ड्यूटी में। एकरा से एहि मौगी से बैगे छीन लेलियै, ई तऽ हमरे बैग रहै, हमरे लए कऽ भागै छौ। ई तऽ हमर बौआ है, ले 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 ए हंसै यार, अकर दाँत गेलै जेना मुस्सा के दाँत रह। ए बच्चा हमर चुप हो जो बाबू हमर सोना हमर। ए अत्ते मटका चानी के सिकरी चानी के। ए गोलू गोलू मोलू गोलू। अगनी त हमर बौआ रे, का हमर बौआ का बिला गेल, बुझे बैग में ढुक गेल। ए ए बौआ त कपड़ा बन गेल, हमर बौआ काज, हमर बौआ का। माय गे माय बचबो न करे, कते मारने से हमरा माथा न छै डाँड़ और दुखाय। बाबा कतऽ चलि गेलै? जा फ्रूटी की बात, अहाँ कभी एलियै? फ्रूटी पिताइले छियै? बोलू ना देखी तऽ फ्रूटी। हे भगवान कथी भेल अहाँके? बोलू ना। कैला कनी छी, कथी भेल कहू ना? कथी भेलै? कुछो नहि भेलै। तब कला कनी छी अहाँ? अहाँके पहलुक भी बहु जे है, तब ने कहे 103 मरलो में नहीं छोड़े है, से है पागल बना देने छियै, तब ने हमरा छोड़े, फेर मारलक हमरा। आय मारलक? कहाँ भेट गेल अहाँके जे ओ मारलक? हम आबै छलियै, हम जब जनतियै पगल भी हेतै तऽ हम एबो न करतियै पेड़ा दऽ कऽ। एकरा मोन सनके धऽ लेने कि कथी भऽ गेलै, भूत लागि गेलै। अपने मने आबि कऽ हाथे मोटके लाठी चला दाएँ दाएँ मारऽ लगल, गते और फोड़ि देना, झोंटो और नोचि लेलक, बैगो छीन लेलकै। एगो बात कहू तऽ खाइ छियै देह में ताकत ना हो, जब वो पगल भी मारते तो अहाँके ना मारे, वही ने मार पीट के मारिए देते, हम देख लेती बाद में जे होती से। हाँ काने पगल भी है, दम कते है से अपना मारत तब ना बुझबै। तो जब बुझी तो रास्ता काट के वहाँ से भागे ना भी, वो अपना मति गति में है। हम बुझतियै तब ना, उल्टे डांटे छी, हम मारि खा के आयल छी। अच्छा छोड़ू ओकरा सबके टेंशन। खाना खैले छी की केना? हाँ हम खैने छियै, आ बैग में छलै मिठाई और सेव और, पगल भी जनू खा लेने हेतै। अच्छा छोड़ू मिठाई सिठाई के बात। बैग में सोनो चानी रहली रखले गहनो गुड़िया सब एमे तिलहरी छलै बैग में। अच्छा अहाँ टेंशन न लू, अहाँ रेस्ट करू, हम अभी छी ले लो पगलनिया से। तो जाओ ना। ए पेपर धलू। कथी के पेपर है? ये अभी छी तक कहै छी। आ लइए के आ पाई। हां ये बिजली बिजली भागले भागले गोर बूटा कैला कोनी छिया अग्नि आवा एना एना बौआ के केराबै चलिए। हां ए बैग में घुस के सबटा कपड़ा बन गेले शक्ति से हमर बाबा दे। ए बच्चा केना कपड़ा बन जाते हैं? आ के बुखार लागल हबा नै तै पे एना बुझायो बुझलिए। आ कल ई बैग के करे कहिए से ले लिया? बुखार लगतो तोरा दादा का परदादा का तोरा my का बहिन का लगतो। हमरा कथि बुखार लगते? आ ई बैग हमर छी, ककरो बाप के नै छी बुझलिए। ई बैग अहाँ के न हब, कत से ले लिया से कहू त पहिने। हमर नै बनठा हैं सुपामा के भंटा छी एतबीटा भे गेल छी गोलमोल। बाप एकरा हम केना समझे? हे ई बैग के करे केकरो चोरा के ले लिया से? आय अरे कोन बूटा बनठा हम कथि चोर छियै? चोर चोर हेबी तो हम चोर नै छियै, ई हमर बैग छियै, हम कते 15,000 में किनने छियै, हमर नानी किनने छै। अहाँ चोर कहाँ छियै? अहाँ तऽ बुधियार बौआ छियै। हमरा एगो बात ई कहू न, ई बैग कतऽ से ले लिअ? आ ई जेकर बैग होतै ने उ अहाँ के मारत झगड़ा करत अहाँ जोरे बुझलियै। कोन फूटा बुधियार होइ छै सुगा जे पिंजरा में रहै छै। आ ई बैग न एकटा महगी जात रहे रास्ता दऽ कतौ कर एना के मारलियै आ छीन के आ भागिए गेलियै। मौगी ना एना एना थर थर को पे हमरा तऽ के हम गोर लगै छौ, हमरा छोड़ि दे। तऽ हमरा कहलै चल जा हमर बैग दऽ दे आ चल। कर हम सबटा बात बुझि गेली। ई केकरो से जबरदस्ती छीन के ले आयल आ देखी न कते शान से बजी है। हां कोन फूटा हम शान से केना बजबै? हैं हम अपन देखै छी छाती पे मार लियो तऽ कोन फूटा हिम्मत देखाबी हिम्मत। कैला पीटी छी अहाँ? हम शान से न बजबै, हमर खानदाने शान से बजै छै, रुबाब से सीधा छाती तानि के। तऽ छातीए तानि के बजी ने? हां दबाई दबाई खाइब। खो ना तू, तेरा बाबा सीट भेलो, हम नहीं खबो। हमरा नहीं कुछ बेर अहाँ के मन खराब लागल है। हमरा कोनो मन खराब लागल? हम केहन तऽ दनदनाइ छी केहन देखिए। हम अखनी तऽ मम्मी के दू थप्पड़ दऽ के रास्ता में से बैगो ले लेलियै, चलो एली कते दम छु न। अभी दम है तभी गिरल छली अंगना में से आय। कभी गिरल कभी गिरल पिछुर गेलियै तब भी होते। अहाँ के बुखार नहीं लागल है, हमरे बुखार लागल है बुझलियै। हां तऽ दवाई के जरूरी तोरा हो हमरा न। तू को कोन फुटा? हमरा बुखार लागल है ने त अहाँ ई दवाई खेबै ने त हमरा ठीक भ जतै बुझलियै। आय तो तोरा बुखार लागल छौ त हम दवाई खेबै त तोरा ठीक भए जेतौ? हां ठीक भ जतै हमरा। त ला ने सबटा फोड़ फोड़ के हम एके बेर में पी खाइयो जेबै चिबा चिबा के अंग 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 के। अभी अभी नहीं हम देबै ने तब खाइब अहाँ दवाई। अब तोरा बुखार के ठीक कर के रहबो कोनो भी हालत में। अभी नहीं अब ठीक कर के रहबो हम कभी तब खाएब। हे हम अहाँ के ई गोटी सब छोड़ा छोड़ा के देब ने मुंह में धऽ देब त खा लेबै ने त हमरा ठीक भ जतै बुझलियै। अभी नहीं खाएब। मटर छी तू छोड़ा छोड़ा के देबी त ठीक भए जेतै काम। होते पहिने घर में चल उठू त उठू ना। तू छी खराब आदमी। हम नहीं छी खराब आदमी, पहिने घर में जाओ। हम अपने घर देखने छियै कत थप्पड़ देबो ना। ई गोटी दवाई है हम नहीं लेबो बा। तोरी के ई बैग के कर लेलकी, पहिने ई बैग दे आबऽ पड़तै ओना घरे आके झगड़ा करतै। आ सार बेटी के छोड़बी पागल हेतै कथी दोसर के बहु बेटी के मारतै पीटतै। आ ये जम्मा पागल पनी न छोड़ा देली त फेर कथी ला। बम बम भैया की बात कतऽ अच्छा त खिसियालो कथी बेला लगा? अरे एगो बात कहता तू सब तरह ले कहत कि हमरे कनिया फ्रूटी दिया खराब है, कहता अभी उ पगलनिया हमरा कनिया के जबरदस्ती लूट पीट लेलक। ओ कथी लूट पीट लेलक? झूठ केना बजै छ? अगर त तबियत खराब है घर से बाहर निकलबे नहीं करे तू कथी लूट लेलक गा? से बात तू ही बुझै छी रे। आय हमर घर वाली रहबित रहली नहिरा से बुझली, ओकरा जबरदस्ती पकड़ के लूट पीट लेलक मारले से पिट्ठी सब भी फोड़ देले ओकर। कहता एना करते आदमी। तो केहन केहन बात बोले छ भैया? पगलनिया फ्रूटी भाभी से जीता वाला बुझाई छ तोरा? अरे तो हमर घर वाली झूठ बजै छै। उ झूठो बोले हो त अपने ने होश हवास है तो केना जेते एकरा मारे के लागी हो? नहीं विश्वास करे वाला बात तू बोलैत रहे छ हरदम। हम न चलै छी ओकरा, दौड़ के ओकरा जाइ छी अथी करे, दौड़ के ओकरा जाइ छी अथी करे। हमर घर वाला डलिया अभी जबरदस्ती ओकरा पर लूट पीट कैले है। ओ बड़ तखुन से तू कैसा लूट लेलका, लूट लेलके कथी लूट लेलका हैं? सोना चांदी लूट लेलका से हैं? हां तो तोरा केना बुझाइ छै? बैग में रहली हमरा कनिया के तिलहरी धैल सोना के, बुझली? उ बैगे लेके भाग गेलै। हो भैया तू एना केला बजै छ? और जब लूटे लेलके बैगे छीन लेलके तो बौक बताए सनका है पागल है, उ कुछ भी कर सके है। उ कोनो तो आन बिरान है, तो वो तो अपने घर वाली नहीं है हैं। अस्थिर से जा न ठेक फुसला के से बैग ल लिह, तो एमे तमसाई के कोन बात है हो? ए छोरा एहन बात जब बोले ना जीव पकड़ के खींच लब। हमर कथी के घर वाली जहिया रहली तहिया, आब हमर घर वाली फ्रूटी बुझली मनाबे जाइ छी हम ओकरा के। 4 चमेटा देबी आ बैग लेके अबी। ए पागल भगल तू की हैं? एक तो उ पागल है, एकरा तू पागल भगल की? तोरा जरे मुंह न लगेबे हम, बुझले? तोरा कहियो बात बुझी छी केकरो ऊपरे ऊपरे रहै छै बोली। तू ने बुझैत रह, तू छै एक नंबर के गधा। हां हां बाबू पहुंच गेलिए। हां तो छुपे छुपे नहीं चल आओ, तोरा भर टोला खोज लिया। तू तो अंगना में रहै छ एको रति ने। हौ ढौआ नहीं है तो तू चिंता केला करै छ? हम पठा देब। आ खाली काम काम नहीं कर, टाइम पर खानो खा, आ मर जब त लाद के जी हौ ऊपरी बुढ़वा नहीं तो। आय हो तू झूठ केला बजै छ हो? भैया तोरा कह काम करे के लागी कि तू अपने काम करे ला छिछियाल घुरै छ? हमहू कते दिन कहले बाबू नहीं जा काम कर, नहीं जा, नहीं जेबो बुआ नहीं जेबो, चलि जाइ छल काम कर। हौ कथी नीक से पुगबै बाबू? आबिते आबिते में रास्ता में धोछिनिया नहीं हमर सौतीन वएह भेट गेलै। हाँ बैग ताग छीन लेलक, वएह आने के लागी गेल हम मेहमान, तो मारबो केलक। कतऽसँ पेना भेट गेल छलै क्या नहि गेलै, लुलुआ तोड़ि देने। ल बाबू रखै छियै, फ्री भऽ कऽ बात करबह। हाँ होतै, बढ़िएँ जकाँ रहबै, तू रह बढ़िआँ से बुढ़वा नहीं तऽ। ई बेसी बदमाशी कर, तू बेसी बदमाशी करबी ना तो बैंड पार्टी में झुनझुना बनबै। माला बना, माला बना के तपल। चला ले लिया मैं घर में। चुप है कि चुप है तू? देखो तो केना करिया। हमरा घर वाली के मार के ओकर बैग ले आइलो में सोना के तिलहरी है। तोर बुढ़ा मार दे तो तोरा घर वाले हुआ सुना। हमरा मार लगा मम्मी चप्पल चले गेल रे। बम बम अहाँ के एको दिमाग खबर कि नहीं है? आज तो मात्र केना ओकरा पर हाथ उठा देली। अहाँ बुझबे करै छी बौक बताए पागल है। आय पागल है तो घूर फिर के हमरे घर वाली के जति मारे, हमरे घर वाली के जति सामान चरावे, आर दुनिया में लोग नहीं बार बार हमरे नजर के आगू में कलाबिए। ओकरा तरसैने है, टॉर्चर कइने, दासा कइने तो कथी ओकरा छोड़ देते है? तरसैले है या तरपैले है तो ई जज है जे अपने फैसला करते कि जाओ ना पुलिस स्टेशन में कहू ना बम बम के बाबू हमरा तरपैले हब। ए हाथ जे लगल कनपट्टा फोड़ देब। पुलिस स्टेशन में केना जे तू पागल है ने? है पागल तो तोरा 20 दिन से कर ले। के पागल तू? चाचा पागल पागल बोलू दे जज साहब पागल, जज साहब पागल ई है, हम नहीं पागल, हम ही छी। हां गे बुझली पूरा खानदान तोहर पागल हो। खानदान तोहर पागल में बांध के राखो कुत्ता। रथ हम कुत्ता छी, जंजीर में बांध के हम कुत्ता छी। ए गोर लाग के कहै छौ गलती भ गेल। तोरा गोर लग के हमर बैग ले ले का बैग। हम गोर लग छी, बैग ले ले हमर बैग है। ए सुन न पागल छे तो बड़का पुला तुला सब न देखै छी, जीप पर बस सब रोड पर चल छौ न ठोकर लाग के मर। पागल छी तो बड़का पुला पर जाके कूद के मर जेबही त ना हेतौ। यो बम बम हमर बैग देखा बैग देखी त केना करैत रहै। हमर बौआ ढुकल हम पहिले निकालबै। वाह बौआ वाह छोड़बे कि छोड़बे? अरे बौआ छोड़ो ना हमरा खून न लगा कह दै छी। हे बम बम छोड़ दियो, एकरा से हम फुसला के बैग अहाँ के हम घरे पुगा दे बुझले? ई बात नहीं बुझे वाला। अभी बैग the दू हमरा। रस्सा तू जे कभी से हम मन हम छियो तोर मालिक की तू छ हमर मालिक। चला जल्दी एकरा अभी। हम बुझी छी कि अहाँ हमर मालिक छी, लेकिन बैग अभी the दू। चुप चल ना हम जेबे न करबै, हम जेबे न देबा, हमरा दबा जब फटल त झोटा हम छील देब। हम देबे बला के ए ए चुप काइन दे। ए चुप ओए हमर बाबा रे गोलू मोलू बाबा घर में है। उठो उठो चलो हम बैग हमने बचाबो तोरा खा देलक काना तई। सार पोठिया के एते पामर नौकर चाकर आदमी हो के सार हमरा कहत कि रुक जाओ, फुसला के हम बेच देब, जे मन होती से करब, अभिये लेके अइली बेच, हमरे सिखबी। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।